हेलो, हँ पूजा, की हाल चाल सब बढ़िआँ? हँ हँ हमहूँ सब ठीक छियै। गै की कहबौ, आब मोन उबिया गेल तऽ कहलियै कि कनि तोरासँ गप कऽ लै छी। हमर जे मौगी छै कोनो जोकरक नहि छै, एकटा ओकर ट्रंक अलमीरा पेटी तकै जोकरक नहि छै। आ जए बेर अबै छै, ये कनिया एकटा खोल दऽ दियौ, लाले लाले छिछलौआ नुआ सब तोरा छोड़ि देतौ मास दिन पहिर कऽ। कहबै कि ये कनि खोल दऽ दियौ, सबटा हेहरू भेल जाइए ना, नहि सुनै छै। अबै छै पैर देतौ आ कहतौ माँ काल्हि हम नैहर जेबनि, आ ओतऽ से एतौ परसू हम ओतऽ मिथिला हाट जेबनि, ओतऽ जेबनि। पैर जहन अस्थिर रहतै तहन ने घर दुआरि ओहिना होइ छै। मोन उबिया गेल, कहलियै कनि तोरा कहि दै छियौ। मधुश्रावणीमे जे पेटी देलियै से जे पेटीके दशा देखबी तऽ रहल नहि जेतौ। हँ से तऽ ठीके कहै छौ जे कोन काज अछि हमरा, हँ हँ, लेकिन रहल नहि ने जाइ छै, पति तऽ प्राण रहल नहि जाइ छै। एकटा अनलियै हँ नवका नुआ निकालि कऽ, हमरा कोनो सियऽ नहि अबैया, ओतऽ आँखि कान चलि गेल ताहि दुआरे जे कनि सुइयामे के पैसा देत, अनकर धियापुताके आशा तऽ एक मिनटमे। हँ हँ से तऽ ठीके, बड़ लुरि छै। आ ओहि टोलके लोकसभ हँ अबै छलै, हँ सएह ने कहै छियौ जे कते लोक हमरा सब लग सिखै लए अबै छलै। हमर जे बाबूजी देने छथिन अलमीरा चक चक करै छै ओहिना, आ एकर जे देखबिही तऽ हमरा आब ओते कयल होइया, लेकिन पति तऽ प्राण। कहलियै कतऽ बाजू अपन घरक बात, एक रत्ती जाबे बाजै नहि छी ताबे चैन नहि होइया। हँ हँ चल, हँ से तऽ छै, हँ हमरा कोन काज यऽ किछु करए, लेकिन तैयो जाबे जीबै छी ताबे किछु किछु हैया। देखै अनलियै यऽ एकटा नुआ, देखै छियै एकरा नापिके या कोनो धियापुताके पकड़बै। हँ आओर सब आ ने कहिया गाम एमे? हँ कते दिन भऽ गेल, कनि भेटो घाट करब। हँ हँ ठीक छै, ठीक छै, ठीक छै। ओहि दुआरे मोन औना जाइए तऽ कतऽ लोक बजतै, आब युग छै बजैवला, केओ पेटमे रखै छै? उएह एक रत्ती भगवान बहिनमे बहिन स्नेह देने अछि तऽ पेटक गप बाजि लै छी। हँ ठीक छै, ठीक छै, रखै छियै। आइ हम ई ट्रंकके खोल सिबिए लेबै तखन नहेबै। देखै छियै कते टाका छै, 1 2 3, 3 बीत 1 ठूठ भऽ गेलै। ई चौड़ाइ 1 2 3 4 5 6, 6 बीत ई भऽ गेलै। तखन नहेबै सुनेबै, आबि जेतै। हँ एकरा तऽ काटि कऽ दऽ देबै बस। आउ बुच्ची आउ, कनि हमरा दूटा सुइयामे पैसा दिअ ताग, आ तखन अहाँ चलि जाउ। आइ हम खोल बनाइए लेबै, नहा कऽ तऽ हमरा किछु कयल नहि होइए, जहाँ कि दूटा दाना खाइ छियै कि बस हमरा कोनो सीबऽ नहि अबै छै। 1.5 टिप्पा दऽ कऽ तेहन कऽ सी देबै जे पड़ल रहतै लाल बून्द। एतै ने एहिबेर तऽ देखतै। आ ओकरा तऽ बाप मिसिलो देने छै, आ हम तऽ हाथसँ, हमसभ तऽ हाथसँ जे सियाइ करै छलियै से मिसिलोसँ नहि हेतै। आ अबितै 2 मिनट लगितै, उएह हम अपन भरि दिन गुथैत रहब, लेकिन करब की? हँ ओते हरानसँ बाप देने छै, जे किनै छै सएह हम बुझै छियै। हम तऽ बुझै छियै जे बेचारा कोन धरियाने से एकटा एकटा पाइ राखि कऽ देने हेतै, आ ओहि चीजके रक्षा नहि हेतै। जाबे जीबै छी ताबे कऽ दै छियै, तखन अपन हँ दऽ दै छियै इएह ताग। आब नहिए मिलतै तऽ की हेतै, तोरेमे ने रहतै। जाइ छियै आब अङ्गना, कखन कहाँ निकललियै, देखै छियै की केलकै नहि केलकै। गै दाइ गै दाइ, देखियौ कहिते छलियै, हम कहिते छलियै हमरा अङ्गनाके लीला देखै जइयौ, देखै जइयौ हमरा अङ्गनाके लीला। एहि मौगी सबके 100 दिन कहलहुँ हँ जे लोक 2टा झाड़ू एकठमा नहि रखैया आ दक्षिण मुँहे लोक नहि रखैया, से एना कऽ नहि ई सब मोजर करैया। हँ एक भोरो पाछी वाली राबि सब बना के गेलै, मसुरी खेसारी सबटा बना के गेलै, आ ओ गुड़चल्ला एतऽ राखल छै, केओ जे उठा कऽ रखतै तऽ हमरा घरमे लगै छै जे केओ छै, घरे घरे सबटा सुतल छै। हँ ई देखू एक भोर ई माँड़ पसल, ई कप गिलास उठा के जे रखतै तऽ हाथ नहि रहतै। हँ एहन एहन लीला देखने रहियै, कोन कुल खानदानक एलै जकरा किछु सिखाइएके नहि पठेलकै। हँ मण्डिलसँ एलहुँ, जखनी एतऽ छाहरि गेल छलै तऽ मण्डिलसँ एलहुँ से वएह लोटा फुलडाली ओतऽ राखल छै, आ एकरा छोड़बै नहि। यै बहिन दाइ कनि एम्हर आबथु तऽ, आबथु ने, आबथु ने, एगो चीज देखबै छियनि। आइ आइ हम घरे घरे सुतनाइ निकालि देबै। हमर बेटा अबै छै, हैया पहिले 2 गोटा से थूक दिया दै छियै, आ हमर बेटा अबै छै तऽ आइ 6 कि 9 आइ भऽ कऽ रहतै। एहनो एहनो लीला होइ छै, हैं? लाख दिन कह मोजरे नहि करब, रुको आइ, आइ रुको मोगिए सब तोरा सब आइ देखबै छियै। हमर बेटा एते ऑफिस से आइ हम सबसे पहिले हम इएह समाद कहबै, हम इएह समाद कहबै। तऽ अपन मिथिलामे कोनो सीमा सरहद लेल झगड़ा नहि होइ छै, एहिना फनी हँसै लेल बनेलहुँ। तऽ चलू अहाँ सबके केहन लागल ई वीडियो अपन अपन कमेंट जरूर करब। बस एहिना फनीके लेल बनेलहुँ। अपना मिथिलामे साउस पुतोहुके जे रिलेशन छै से मतलब ओहिमे कोनो गैर पेन नहि रहै छै, जड़ि छिप नहि रहै छै, बस इएह छोट मोट बात परमे भऽ जाइ छै। तऽ आगू अहाँ सबके एहिपर की कहब अछि, अहाँ सब आस पड़ोस एहन देखै छियै कि हमरा एहि तरहक मैसेज आयल तऽ हम बनेलहुँ। हम बहुत जल्दी मिलै छी अगिला वीडियोमे, ताबे तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम। कनिया यै नहि छै घरमे, लगै भनसा घरमे छै। हे इएह लोटा छियै। हँ कहै छलै जे माय 81 जग ओहिमे बँटलक हन, देखियै केहन लोटा माय बँटलकै हन। गै माय ई लोटा छै कि लोटकी छियै? एकरे एते बड़नेका करै छलै हन। हमर माय एना लोटा बँटलक हन, एना 81 जग केलक हन, एना भोज केलक हन। कहू तऽ एक तरहथियो नहि एना कऽ भरै छै। हम लोटा बँटने छलहुँ, हैं भरि गामक लोक देख कऽ छकित भऽ गेल रहै। हमरा तऽ कते ने लोटा आयल रहै, सर कुटुम से लऽ कऽ कतेक ने बँटने रहियै। गाय उसरगलहुँ की नहि दान केलहुँ। कहै छै जे सैंक राज महाराज बेटा राज मुँह तक की, अपना राजपाटमे अपन कऽ लेलहुँ। लेकिन हम तऽ कहबै, हम तऽ कहबै जे यै ओकरे ओते बड़नेका करै छलहुँ हन, ई लोटा छियै कि लोटकी छियै? या मंदिर नहि जायब? हँ ये बहिन दाइ जेबै, एक रत्ती बैसत, हैया एक रत्ती फटकि कऽ दऽ दै छियै। की कहबनि हमरा घरक जे लीला छै तऽ की कहबनि, बुझलखिन? आ पत्नी वाली धोइ कऽ हिनका देलकै परसुए, आ एना तऽ एकोटा हमरा पुतोहु सबके सूप नहि धरल छै। आ ओ एखन उपनयनक हिनका चलै छै, उपनयनिया अङ्गना चलि गेलै। आब हम कहै छियनि जे 2-4 दिना घरमे आटा छै, मंगलके कहने छलियै, कहलकै जे फटकि कऽ राखू, हम साँझमे जायब तऽ पिसेने आयब। आ हमर पुतोहु सब एहन छै सूप जे धरै छै, बुझलखिन? लगैया नैहरामे हाटक चौरा बाटक पानि देखने छी, किछु देखनहिए नहि छी, एकोटाके कोनो ढंगे नहि छै। हम सोचै छी जे आब ई सब अपन करऽ धरऽ सीखऽ, सब लोक किछु सिखै नहि। हमसब नहि नैहराके सब कऽ के धनिक छलियै, हिनका सस्या मोनके दौन होइ छलै बड्ड दुलारू, लेकिन सबटा हैं एना कहै छै कि अन्नके कोन बना कऽ खाउ कि कोनके अन्न बना कऽ खाउ, आ हिलरल कतऽसँ हेतै? हमरा सबके देखियौ हिलरि कऽ हिलरि कऽ एना एना कऽ कते दिन एना कऽ सिखने छियै, कते दिन सिखने छियै। हँ ई खुद्दी बेर एना कऽ हेतै, हेतै ओकरा सब बुते हेतै, हेतै हिनका? की करबै, जाबत छियै ताबत हिनका कऽ दै छियै, हैया फटकि लै छी। चलब चलब जेबै नहि तऽ मन्दिर जेबै, नहि तऽ हमरा हिनका 2-4 दिनक आटा रहिते छै ने, तऽ पिसा कऽ राखि दियौ। तामा लऽ लऽ कनि दिअ, एक तामा दिअ, एक तामा, ओ नहि नीक लगैया तऽ हिनका हैया दऽ दै छियै फटकि कऽ, आ तखन जेबै। नहि छै एकोटाके कोनो, खाली मोबाइल भरि दिन देथुन चलबै लए तऽ चलबैत रहतै। एहि सबके कोनो ढङ्ग नहि। हमरा सबके तऽ जथा जमीन भगवान देने छथिन, जे लिखल हेतै हेतै, हम की करबै? हँ हैया दऽ दै छियै, धोल छै, एक से एक झटकन दऽ दै छियै आ चलत। हमरो दीप सब दिवाली ओरियायल।